धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया। दुनिया तेरा नाम जपे है, दुनिया तेरा नाम जपे है, तुझको पूजे संसार मैया, तुझको पूजे संसार। नमस्कार, अपने सबक संपूर्ण दर्शक लोकनि के ई दुर्गा पूजा के शुभ अवसर पर हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। व्यक्त करै छी। और ई कोरोना के महाकाल से बच के रहू, कहै छै जान छै तऽ जहान छै। हाँ, धन्यवाद। ए चलता फिरता दुकान वाला। हाँ। एहिना कैंपस पढ़े ले आयल छी कि बिजनेस करे ले आयल छी? कैंपस पढ़े ले आयल छियै। ई अंगा के बटन सबटा चारू ढोका खोलने छी, बैग लटकेने छी, तऽ कैंपस के छौड़ा जकाँ लगै छी। तोरा पता नहि, भाग न जो भाग। भैया तू बाते नहीं सुनै छै, तू पी ले छै ना हमरा ई अरे गाड़ी वाला ई गाड़ी क्यों लगाया है पर रे? साला रात में लगा के अब वो कहाँ गया है, मिल नहीं रहा है भोर से हमको। तू हमरा नसीब में जचे वाला आदमी नहीं छी। ए, भैया हम तो दुकानदारी करते छे, तू तो रही तो कते लेट छे ना। अग्नि तले क्या पीस बिकले है? भैया अखन तक नहीं बिकले, पहुनियो नहीं भेला है अखन तक। ई ड्रेस पर ई टी शर्ट आ पेंट आ जींस पेंट पे एते ग्राहक। कथी नंगी गमछा पी लेते पड़ते एकरा, हाँ? हैं? ई हीरो जकाँ बनल रहे छी, एना में नहीं जे बुआ बिजनेस। हम कहले स्टैंडर्ड बैठ के रहबे त स्टैंडर्ड आदमी सब ओते बिजनेस करी ले ले, सामान ले ले। जा कल के रात दिन पढ़ा, दिन के सफे सफा से पारल। तोरो जब बात नहीं, नहीं। हाँ। चल पत्थर गिरबे, मसाला पीसे में बड़ दिक्कत होय छौ ना। हम कहै छियै पानि चुबै छै, घर भीजै छै, घर पर कऽ देबै। बे। आ तू कहै छी मसाला पीसबा। हमरा माछ खाय बेर में दिक्कत होइत रहै छै, मसाला पीसे वाला लेबै। बोका, ई लोही सिलौट के दोकान ए, बुझाइ बोका, छौ। तू तोहर बाप तोहर दादा। ए, मुँह सम्हार के बात कर, अरे। हमरा मालिक से ना बात करबो। ए, गैंची भगवान है जे होश में बात कर। तो भगवान है तो कथी जे कहते से मान लेबै। अरे। तोरा बोली में रसगुल्ला छौ एको। आ तोरा बेटा के रसगुल्ला छौ? ए, रसगुल्ला केना देखी तोरा तो? तो बेचे के छौ ना। ए, देखी। लोही पर मसाला पीसे। हाँ। ए, तो इसमें जो है ना, सब हाँ। मिर्ची देंगे तो एक के बार में जो एकदम पानी बन जाएगा। ए, बुढ़िया, अरे, कतऽ गई? घर कतऽ छियौ गई? बजाय वाला छै गे, घर चुबै छै। ए, मसाला ए। पीसै वाला नहि छै गे। ए, माता। ए, रामलाल, मैं गई। हाँ। भरि बरसात मसाला पीस लेबै। हाँ। माछ आइ काल्हि बड भेटै छै, चट सिन मिरचाइ देबै, पट सिन पिसा जेतै आ तकर बाद छत में लगा देबै। हमारा खिजा के तब देबै छाप पकड़। छोड़ दे, छोड़ दे। ए, इधर जा, ए, ए, इधर जा। साथ में यार। ए, दुकान में घुस गए, इधर जाओ। ए, ए, रामलाल। रे माताराम, ई बेटा पुतोह छौ। हाँ। आ दुनू टाका रांची में का 2 महीना भरना कह दे। ए, तू अपना बाप के भरना कह दे, अपना बोल के कह दे, तू अपना झा के कह दे। इधर चलो, इधर चलो। अरे, ए मैया, अगर से नहीं तो अगर रांची में नहीं भेजबी तो रांची के बस जे जाय छै ओकर चक्का सुंगा दे दुनू के। ए, तोरा सुन नहि छौ, तोरा डोला रांची उठ। अरे, छोड़ दे। अरे तू छोड़ दो ना, अपनी बाप से भेज के तू छोड़ दो ना। हाँ। एकरा आबै कतऽ? दुकान नहि छै, जाओ। ए, अरे ई कतम दे जो छोड़ दे। मैं गई। हाँ। बाद में फरियाल में मसाला पिसबै, आगे छत में लगेबै, आगे नीचा में लगेबै। ए, चुप ना। दारू तारू पीना छी। चुप ना। उ तऽ हमर पर टेंशन छै ना। ई बीच में कथी भइल? हाँ। अखन अपनो को झगड़ा करबी ना। कोना लए ले। हाँ, कोना कोना ठीक ले। हेलो। हाँ, अकर कते दाम छौ? हाँ। हाँ। 5 ट्रक माल भेज दो। अभी जल्दी भेजिए 5 ट्रक माल, अभी बहुत वही। कस्टमर है मेरे पास। अरे दुआर पर भेज दे। हाँ। ए, हमरा दुआर पर कहीं भेज देला? अच्छा ठीक है, ठीक है। ए, एगो तो बिकबे न कर जा, 5 ट्रक का ऑर्डर ए, ई पूरा सेटे लेंगे सेट। हाँ। ई तोरा पलंगड़ी बुझा पड़े छौ, तोरा बियाह में नहि देलकौ सेटे कहै छै, ए। सेट वाली। नीके तऽ कहै छै घर पर तऽ तोरा पूरे न बैठे। रामलाल। ए, सुनै। की? जहिना तीनू गोला के खलटा के छी, कहिले 5 ट्रक भेज हैया, दे। हैया। ए, हेलो। रामलाल। 1 ट्रक छेबे करऽ। गप बुझै छी? ए, ई कथी छै से बुझने छी? जमीन पर लगबै वाला पत्थर। हाँ तो जमीन पर लगवे वाला पत्थर छै तू अपना घर में लगा के आ पत्थरे पर मसाला पिसबी लड़ी हाँ। सिलोट नहीं छौ। नहीं, यही पर पिसबै। ए, दिमाग है कि नहीं? दुकानदार कर रहा है कि क्या कर रहा है? ये तो मसाला भैया। पीसने वाला है। 5 ट्रक माल लगबै से पहिले कहलकै पाइयो भेजै ले। पाइ तू जे छै अखनी, हाँ। एकरा आर के कुछ देबे करते। हाँ। अथी मनी ट्रांसफर से लगा दे। मनी ट्रांसफर से? हाँ। पहले माल बेच कर से बेसी माल मैं गई। हाँ। हाँ। हाँ, बात बात कर ना तू। अब हाँ, दाम बजा इस सेट का पूरा। पूरा सेट का लगता है 1 लाख टका। सुन ना। हाँ। कनी मनी बयाना छौ दे दही। हाँ। आ दुआर पर जहाँ 2 ट्रक उजललकै एको टका नहि। बाप से। हाँ। अखन बयाना दे दे, खाली जाय के ए, ट्रक। कथी पुत्र लबाक चला नहीं तो जा। ए, ए, अपना में बात करे छै, अपना में क्या देखै करे छै। ने भी। ये फुसुर फुसुर नहीं हो रहा है। अरे हम सुनो बोल ना। रहा है जो वो 1 लाख एक बोल रहा है। अरे सुनो ना। 2 लाख में जो है कतऽ तू सो बियाह केने रही और बोल अबे रहा है चुप। अरे बंगाल से लाए हैं। विदेश से लावलकै तोरा विदेश। के मुँह लगै छै बंगाल जकाँ, बंगाल हैं? से ला की कतऽ से ला, काठमांडू से ला, हमरा मतलब नहीं है। तोहर बहुरिया दे तू गुजर काटबे। ए तो तोरा कहै छौ गुजर कटबेला बीच में अरे बजै छी। तऽ हमर बेटा पुछलक तोरा के बियाह कतऽ तोर बहुरिया कतऽ के चल। अगे ई सामान ले लियल छी कि मार करे ला? सामान ले ला। तू ठीक से बाज ना। अरे तोरा कदी हम सब कदी गड़बड़ा के बजै छियै? अरे गड़बड़ा के बजै छी। दुकानदार है कि मैं क्या है? गई। सही से दाम बताइए ना। अगला देखी तऽ फेकना के बटन सब खुगले जगह बातो खुगले। स्टैंडर्ड स्टैंडर्ड दुकानदार। ए माछ पहिले अइया अइया हमहूँ देखा छै स्टैंडर्ड दुकान। कहलियो ने बुढ़िया रांची जाके चक्का वाला बहुत सुना दे। पुलिस का फोन कर दे। सुनिए, मेरे पापा भी बोला था जो ये सिल्ला लेने जाओगी तो मेरे ले तो आप दुकान का नाम बोलिए तो पापा के मैं कॉल करूंगी। ई वो कोन भी चौक आएगा। छै? ओ, रामलाल कोन चौक छै? रामलाल टाइल्स वाला। चौक छै। ए कोन आ चौक कोन चौक छै ई? ई छै पथराई। कोरियाही चौक छै, पथराही चौक एतऽ लिखल छै कोरियाही चौक पथराही चौक। ए, ये बोर्ड भी लगाया है आप। ए, तू हमरा दुकान में से हम तोरा दुकान तू मारै छै ना बार बार। से पुलिस का फोन कर दे। अभी पुलिस के फोन करिया। ए लागे छै बकले रे बकले रे जका ताके जे सुरा। तोहर बेटा या पुतोह बकले छै से कहबे ने करै छी। ए, हम बकले बकले अरे चुप रहो। बकले। अरे तू पीछे हटो छोड़ो। ए, तो क्यों कर रहे हैं बकले? अरे तू इधर इधर आओ, इधर आओ इधर आओ। भेद भाई तो बड़ी बदमाश खानदान छै। मैं गई, हमर, मैं भेद गई। भाई तो- खानदान छौ तऽ अपना घर पर छौ कि हमरा रोज छौ? मैं गई सौ सौ चूहा खा के हज कर जाइ छै ई सब फोकटिया और की अबे बात कर। सुन, तोरा सब पैसा नहीं लेबो, 10 टका लेबो। हाँ। अरे फेकना, ओए तीनू टा कल्ला जा का ब्लड प्रेशर चेक करने चल आबे। चल चल ए, चल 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 चल। ब्लड प्रेशर चेक मैं गई तू चुप ना। हमरा हाँ सुनो, अरे सुनो पीछे आओ। क्यों ऐसा क्यों बोल रहे हैं? बात बजै ए साँझ जगह तोहर कनिया क्या उड़के छौ? अरे चुप ना। सुरा मुरा छै ई ए बकलेल छै। मैं गई ब्लड प्रेशर जे हमर गड़बड़ रहते तऽ ई दुनू टा के देखी लगे छै केना। ए ए खराब किया है? ट्रैक्टर तोरा सामने नहीं छै रे। सुनो ए सुनो हल्ला मत करो नहीं तो सामान नहीं मिलेगा। भैया हाँ कोन आदमी ए रामलाल बज अगर कते दाम छौ? 1 लाख टका 1 लाख टका पूरा बज सेट। बजै छी तू मालिक की रामलाल मालिक? वो हमर मालिक छियै, हम अगर असिस्टेंट तू चुप छियै। रह तू चुप रह ए बज आते एक ट्रैक्टर हेतै एक ट्रक ऐसा नहि ही हेतै। माँ जी सही सही दाम। ओ लगा के भाई तो एक ट्रक। हाँ भाई अगर कते दाम छौ? आ कहै छै से ने कान में जाली फटल आ तू छौ। कहले ओए कान के जाली फाटल छै। ए, बोर्ड लगाया है जो रामलाल चौक। आय, बोर्ड ये अच्छा तोरा बाबूलाल चौक लिख दिया। जे चौक छै सएह ने कहतौ। हाँ, आ तो दाम क्यों वो करे? वो कौन है? हमारे असिस्टेंट है, ई कौन है तोरा? ए तोहर असिस्टेंट है, तोहर असिस्टेंट। हाँ घर वाला छी अपना बहरिया का मुंह भसका ने लोग का भसकावे लावे छै। देख ले रहे हैं जो ये मेरा हस्बैंड है स्वामी जी। तो हस्बैंड है की कह जो हमरे हस्बैंड छै तोरा ले जो ने। हां तो दुना वना रखला रे हमरा पुतोह ओ भैया ई कोन अथी छै घुरे घुरे के आबै छै खाली मारै ले। 1 लाख टका दाम छै, लेना छै तो ले, नहीं लेना छै जो। 1 लाख कहै छै ना। हां कते कहनी 10 माँ जी कही ना एगो जीरो कतऽ से 1 लाख में से चलाबै 10 छै, एगो जीरो हटा तोहनी तोहनी नहि ए भेटै। रामलाल ए तुरंत रुपया दे जो चेको छै संगे में तेरी फीसी के रुपया हला ला, ए, ला, चल दाम तोरे भेलो हाँ। ओहि में से एगो जीरो हम हटा देलियो। एगो जीरो कते भेल भैया? ए कहाँ की जोड़ एगो लड़ू तोरा से ला लेलियो ओहिमे ए, से। सुनिए ना कैसा असिस्टेंट है? बोला एगो जीरो कितना हुआ अरे छोड़ो वो भी ना, जोड़ने जा। बकले ले। एक ठो लड्डू मांगे हैं तो अपना लाख का में नाम से- ए, रहा। ए, लड्डू आनि दे भैया। ए, मतलब एकटा बात, हाँ मतलब धन संपत्ति हमर आ हमरे धन संपत्ति पर तोहर राज चल। अब पहले पुलिस का फोन कर रही पहलवान जो फोन मार दर कर। भैया रुक आखिर पुलिस के फोन कर। ए अतया ने एगो लड़ू हटा दो 1 लाख में से। ए, लड्डू तू 10 टा खोगे हमरा नहीं हटा। 10 गो लड़ू हटा दो 10 20 सब दी। लड्डू क्या दे? हाँ। तोरा अगर ई असगरे उठ गेले तोरा फ्रीए में सबटा। दे दे मैं के उठेबो नहीं नहीं रे तीनू मुरा में उठल के मिठाई। ए, एक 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 पर्सन और रहने आ नहीं उठतो तो सबटा पाइ लेबो बताइए, अखन जोड़ के। रामलाल दुकानदार आप जो है सो खाली पुलिस के हेला होला कीजिएगा तो कौन कस्टमर आएगा आपको दुकान? बेसी बुझै छै। ए तो हम जे दाम कहेगा तू नहीं कोना देगा। गहकी नहीं है तो पुलिस के ओना बोलेबी त ओना मुंह अगे, बंद देबी। एहन गहकी नहीं है। सारी सएह बकरी ठीक छै। लगा पड़तौ तोरा। तोरा आर के तार छुटले जो बरेन के हमरो छोड़ा दे। ए रामलाल तोरा छूटल मैं गे सबटा। तू चुप ना। ए रामलाल एक बेर पुलिस के कहबे। ए पुलिस तुलिस छोड़ हेता उठा। तू बड़ पुलिस पुलिस के लिए आब हमर पुलिस सुन। एक बेर फोन करे हेलो। डीएसपी आ जाएगा। हाँ, डीएसपी। डीएसपी आएगा। हाँ, तो तू हर दुकान छौ कि हमर दुकान? हमरा हैं? कनिया का छेड़खानी करे ले चमड़ा उधेड़ दे तो दुनू टा। डीएसपी तोरा घर में आवे दे तो खाना खाए ला, हमरा घर में पेशाब करे लावे। अच्छा। हाँ। ए, कतौ भैया, जाइ छै, हमरा एकरा बुझले नहि छै अपना आओर वाला। कनिया के ए, बात बहुत बढ़ गेलै। की तोरा से घरे उठता? ना गई, हटा, हम उठा लेबा। तो हम एक आंगुर पर नहीं उठाएंगे। उठले तऽ सबटा पैसा जोड़ि के लेबै। एकटा उठा ना। एगो उठेबा। मोर बेना जे देबै, हाँ। तऽ बेना गाड़ी से ना पहुंचेतै दुआर पर, तू कथी लए उठेबी? देख ले, बेना दै छी 10 रुपया। उठा लेबही फ्रीए में, एको टका ना। फ्री में नहीं लेबै, बेना लिअ। पकड़। रह ना। सुनिए। राम दे, एगो उठबो ने। सुनिए। तू साला नहीं। हमर मुड़ी बांधि जेतौ। आप क्यों उठाइएगा? बेना धराइए, मैं गाड़ी को लेकर फोन करती हूँ, आप साड़ी लेकर चले। रह ना, उठबो दे। एकरा बुझाइ छै कमजोर आदमी छै, रह ना। जरा चोरी पहलमान है। छोड़ ना, कहलकै फ्रीए में, कहै जकरा उठि गेलै। आ ये तोरा नाना से भेंट नहीं ना। भेंट भेलो। ए, तोरा नाना से भेंट तोरा हेतौ, तोरा बाप के हेतौ, तोरा my के हेतौ, तोरा बहिन के हेतौ, तोरा भाय के हेतौ। दूध पिया ना चढ़ा। सुनिए ना। हाँ, क्या? हम बोल रहे हैं जो कहा है जो है सो लंगू पंगू, जैसे आप लंगू पंगू हो लंगू रहे हैं। पंगू। हाँ? देख रहे हैं, लंगू पंगू अगला होकर बुझाइए के कम। अपना आर का दुकान छोड़ के चल, एकरा आर के यहाँ कर दे। ये दुकान क्या कर? चल मैं गई। ठीक है ना, कौन दुनू दुकानदार? टा डरपोक छलै, भागि गेलै। भागि चल। गेलै। चल चल डॉक्टर। डोहर से गढ़ू। ए रामलाल, हेलो, ले लो बेना, ले बेना। बेना ले बेना। बेना दे, बेना जाइ छी। जा दे ना। घर पर देनो कुट देबै सार देबै। ओकरा। वो जाने पैसा नहीं ए देतै। रामलाल। कहुना पहुंचा देतै ने ट्रक से। रामलाल, पत्थर चौक। ए रामलाल। ये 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 ये। कते बेना देबै? 101 बेना रुपया। ले लीजिए। दान बेना एको टका है। एको टका बेना जा। पाँचों रुपया दे दीजिएगा। हाँ, तो हाँ, चरानियो दीजिए, हो जाएगा। चेक दे दिया। हाँ, दे दे। हाँ, तो चेक। 1 रुपया छोटका हाँ, दै एक रुपया है। नहि नहि, 1 रुपया छोटका दै छै कतौ। बुझिए जा। नहि, कतौ नहि चलै छै, 1 रुपया देबो। जाइ छी, सब ठीक छै। ले रामलाल। ग्राहक से ई 1 रुपया तोरा बेना काल्हि हमरा घर पर 8 बजे पहुंचा। हाँ। पूरा फाइनल और पेमेंट। जो कल के हर मानी झगड़ा छूटे, जो पहुंचा देबो। हाँ। चल। ठीक है, एक चल। लाख चोरों दीजिए। का भाड़ा। कते टाइम में पहुंचाबी तो? हाँ, से टाइम। पहुंचा देबो। जो जो। जो जो। कते टाइम में? मैं गई। काल्हि भोरे चलि जेतौ, 5 बजे चल भोरे। जेतै ना। हाँ, जो। जमान के फरक ना पड़े बेना। जो बुढ़िया मैं जवान गई। के पर एगो और पागल रुपया बुढ़िया छै हमरा लग, रह। दे दे ने, कोन? दुबली के। कोन तू कहाँ का ओए है? भए गेलै ओ मुल्का बेना भेलै, जो जो। जो। ए, ओ जे सऊदी अरब के पैसा छै, ई दाल छै ने अतऽ तऽ मन चल। खुशी भए जाय, अपने ट्रक चल जेतै दुआर पर दै ना। ए ले, और रुपया ले ले। ले। एकोटा देखी। चला भैया। सऊदी अरब में पागल भेल रही। ए, तोहर बाप पागल है, तू पकड़ ले। सब पागल तरह। एहि कोन बुढ़बा के पाइ दै छै? नहि बुढ़वा लेबै। का पाइ नहि छै। भेज दे पैसा। मलेशिया के जाओ छै। कल 5 बजे अपने के ट्रक चल जेती। चल। दुआर पर चल चल जेतै ना, ना। चल। आब या नाश्ता चाय ओतै पीबिहे खइह। जो। आब या। आ बिना चीनी के चाय छान के तोरा ऐसे। तोरा डायबिटीज भऽ गेल छौ। बरेन तऽ ठीक छबे ने केलक, नाश्ता खिबै छी नाश्ता वाली। ओ भैया। तोरा चलता से हर एक व्यापारी में घाटा तऽ एहिमे लागि। हमर कोन गलती छै? तू कहता, तू हमरे पर लकै छै हरदम। अरे, ओकर कनिया जे दौड़ दौड़ आबै छलै मारे ला, हमरो ओहिमे साझी छै रे। हमरा की नहि बुझल छै भैया, तू कहियो गेल छलक? भोरे भोर तीनू गोला घर बनबै के सपना देखलक आ चलि एलै ई स्लैब ले ल। 1 रुपया बेना दै छियै, अरब के पाइ दऽ के गेल। हैया हैया, ले तू भेजिए पाँच ट्रक। एना कर। हाँ। ओहिठिना से दोकान सारि लै छियै। ने दोकान रहते ने काल्हि मिलते एकरा। महग दबंग आदमी सब जे। चल। चल। के मारि खेतै एकरा और से, चल।